आई है क्या? कहाँ आयल होय? एना के कहने छलियै कि अहाँ सवेरे चलि आयब। हमरा बुझाइया पक्के केकरो उल्टी में है। अखनी अइतै लोको सब आब चोरी में चलि अयतै। अति लेट कतऽ कऽ देलियै? हम कहै छलियै अहाँ मजाक करै छी, हमरा ओते सजल धजल के कोन जरूरी छलै? आँय, सजि लेलियै, हमरा बड़ शौक छलै ई पबनी करला। पकड़ू ने, पकड़ू ने, जल्दी जल्दी। अहाँ से हम बियाहो नहि केने छी, अहाँ बड़ पबनी कऽ लेली। कर सकियै, कोनो बात नहि। कथी आँखिमे भोकै छियै? नहि, आँखिमे केना कहू? कथी? आगा बान्हि दै छी रक्षा वाला। कथी है? यहाँ के रक्षा करत से धागा है, बुझलिए? आब घरे रहती तब ने हम सब विध व्यवहार करती, आब एहिमे तऽ नहि होतै। नीक लगैया? बड़ मन खुश हैं। गोरा जाना खुश पड़ी। खुश जते छियै। ओहिमे जल होतै दू तऽ जल्दी। हैं? अहाँ खा रहू ने। या हमहूँ बैठै छी। चप्पल खोलू ने, धिया पुता जकाँ करै छी अहाँ। हमरा ई सब पते नहीं है। कथी गोर धोबै? ये अरे थोड़ी के कोई देखलक नहीं एते काम के लिए तो। कोई नहीं देखल की अखन धान यो खा लियो। हम खाऊं? नहीं नहीं नहीं, हम खा लेंगे। लिया अंगूर है, अंगूर लो। फूल आके कान में खुश कुछ। कान में नहीं घुस गया देव? नहीं खुशी आयो। अब अहाँ जाओ है, हम जाइ छी, बुझली? ला न, अहूँके बेना हक दी छी। नहीं, उनता नहीं करऽ पड़ी है। अहाँ ओते प्यार हमरा नहीं करू, हम जाइ छी की। Bye bye. अब कुछ छी नहीं है। हाँ। लू ने ये खाउ न। दू तोरियो खाइ छी ने। खाउ न। लंबी उम्र यदि हमरा सोहाग के शिव जी बनैने रहे सेनुरा ई मांग के। रुकू। ओहने गीत गबै गै, ओहने गीत गबै है। तऽ केना गबै है? करे छै पबनी आ एको गो गीत नहि आबो। पंखा डोलाई दाना कि पिया जी के पंखा डोलाई दाना हो। पंखा डोलाई दाना कि पिया जी के पंखा डोलाई दाना कि हमारा गर्मी बहुत लगैया सजना पंखा डोला दिया ना कि हमारा गर्मी बहुत हमरा। बोजर गिरो, तू पबनी करने छी तऽ घर वाला के लोक हौं कही कि तोरे उनटले हौं किया हैं? दोसर दिना तऽ हौंकबे कर छी, आइयो तऽ कनी लाज रख। सब दिना तऽ झगले लड़ाइ करै छौ हैं, अखनो तऽ कम से कम हौंक। ठीके है। दिमाग करब माय गो कतै आ गई कतै गई मरबा अखने कहि दै छै सर के बेटी। तो है। कनबो जा झाड़ि देलक हैं। तो अच्छा सार के बेटा दिमाग के नहीं है। हाँ नहीं है, पढ़ने चुकाना कह दे छौ हमरा फालतू के दिमाग नहीं खराब कर, नहीं तो शराब बहु एके बेर ने शराब पड़ जैतू आइ। चुप रह, नहीं खिसियो न, ब्लड प्रेशर हाई भऽ जेतौ। कहली बे लवली कतऽ गेलै बहिन? हमरा नहीं पता। हम पहनलियै साड़ी तऽ हमरा देखला से ओहो साड़ी पहन लेलकै, टूर मार हिन देलकै। कथी भऽ गेलै? काँच कुमार है, शौक लगैत होतै पेनहर ओढ़ ओढ़ में, बुझले? कुमार है तऽ हम जे जे करबै ते चीज के शौक लगतै ज्यादा या बरसाइत पबनी कुमार ओ लड़की कोई बुझले? बेना हो। दिमाग हमरा अपने देख छी घर में पसीना ना तर तर आ गेल। जल्दी कर। नहीं। हौ कि ना? दुनू के प्यार से प्यार से करै छै लोक पंखा घर वाला के डोलाई हम दिया कहि ना, ये सजना भेला? पंखा डोल नहीं पंखा डोलाई दिया ना। हमरा इने से कुछ खिया दू ना, खिया दू ना कुछ। सेव खाइब? हाँ। लू। हाँ, आइ हम पबनी कइने छी। पबनी करने? हाँ, तू तो अपना घर वाली के खियाबी छ आ तोहर बहिन अपना घर वाला के खियाबी। कथी बजै रुपचन छै? के। कथी बजै छै? मारबो अखने कहि दै छी मैं। रुपचन के दिमाग नहीं बा, मारब एक चाट ले जे मन है से बाजै छी। अही के मारे लागब, बेसी मत दिमाग नहीं खराब करू, बुझ। ए बच्चा छ त बच्चा जका रह, बेसी खच्चा बने नहीं आत। चुपू। कथी भेलै? रुक न, बात पहिने बुझत न। खच्चा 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 कथी भेल हो गे? हे तोहर बहिन नहीं है हैं से रूपचंद के गोर जाती छलैया गोर में से हे पानी ढार के नहीं पी रही है हाँ से सब पी छलैया कतऽ ये है गाछी ला चौरी के अच्छा। गाछी चौरी में नहीं अगर सही बात कहै छी नहीं ये हमरा एकरा पर विश्वास नहीं होय लगा बजा के बजत रही सौतीन विश्वास नहीं है कत हलब लिखिन ता पूरा दू कतौ है घर में नहीं है घर में रहती कत शौक सिंगार क के गेली भेंट से तो नुआ नुआ सब पेन के हमरे वाला गेलिए कतऽ दूर हम अपन जाऊ कह गए हमरा तो कहि गेलियो जाओ ना देखियो ना कतऽ है कतौ है जतै भेटतै ततै झोंटा हम निकाल के पट्टा जो मार ना के जो ना पहिले जो ना बुझे ना दिमाग छौ बहिन खराब कर के देलक हमरा। खेलाड़ हुसे रे कोरहीबा रे कहै छियो कोनो बुढ़बो तक के बियाह करा दे से त होय न मोगियाबा पबनियो के दिन न्याय हाय पर क देलक मोन हम मने मने कहै छलियै कैला ई सौती ना त सजे धजे शौक सिंगार करे एकरा त है यारबा के पूजा के तब त ई शौक सिंगार करे है क्या भाई ये उतरवाली टोल के मोग सब अभी के धक्कम धक्का में पूजा करो नहीं होइत रहल आया चल सुनो ई के है कनिया कोई छ ना है, जकर बहू है के है से चिन्है छियै चल के है कनिया चिन्हियौ न के है के कर बहु छ हो कनिया के कर कनिका मुँह घारियौ ना देख दियौ न केकर कनिया है ये बुझाय कनिया नखी है केकर बहु नखी है टोल में तो नकिया के बजी है के छी यहाँ कनिया आया केना ने चिन्हबै या कनिका मुँह देखैयौ त या चिन्ह क्या मांगे लवली आया एकर बियाह कऽ देने एकर भैया चुप न बियाह कऽ देने आइए अहाँ केकरा लागै छै तऽ सजल सबरल कहिया बियाह भऽ गेल ना रील बनाबऽ गेल छलियै आया रील बनबऽ गेल छली तेना बुझाइ छै साँचो के बरसाइत कइने रील के लागी सच्चो के करऽ पड़ी है हम सब तक चका गेलियै ये हमरा बुझाय कोनो लड़का लागी कोइने छी हे मोट की धाम दूसरी कह के त ससार देबो कथि छरे लागी करै छी गा आय तो कहले छले कुमार में बरसात से हम कहले कुमार में हे लवली नहीं बाजू नहीं बाजू ये एगो दूगो रील्स हमरो बना दो ना बा नहीं बना देब अहाँ सबके मूड खराब कर देख त केहन बात बाजि देलकी ओ बाप रे बाप कतऽ खोजियै हम दिमाग खराब हो गेल रे गोली कथी भेला कहलियै हमरा बहिन के देखलियै लवली के तोरा बहिन के हैं नहीं देखलियो हा सर कतऽ रहै छै टोल पड़ोस में नहीं रहै छै हुँ ए सारनी का तू कता रहे छै अपना आदमी के तो नहीं देख सकी छै जे दोसर से पूछे लागी छै तोरा टोकनाइयो हमरा बेकारे हेबे और सर चटा दिमाग खराब करै छै देख ले कह दीजिए डमरुआ अरे कोई अभी तो हमरा थोपिया के चल रहे आबे नहीं होते अभी ने चीज राख पड़तै एगो हमरा रील बना दे त तोरा बना देब एकरा सबके नहीं बना देबी सब रही हमरा पर लाग पड़ल जरा कते बिगड़ल हम कहाँ कुछ कहलिए तऽ हमरा बना दे जा जा आया केला भऽ गेल गाय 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 हाय कतऽ हाय कैला एना पेरने ओढ़ने छै कैला कहाँ ने रील्स बनवाला रील्स बनवा गेल छलै रील बनबऽ गेल छलै रील्स बनवा नहि गेल छल रील बनवा नहि गेल छलै कहे ने रूप शर्मा के गोर जतऽ गेल छलियै हँ केहन छै गई हमरा नहि जिय देबै लोक लोक सब कथी कहतै हँ टोल पड़ोस में लोक कटेबै तऽ गई कहि दै छियौ नहीं भैया सही में रील शूट कैली वो हमर रील के पार्टनर है फोन झूठ बजै छ तऽ हँ फोन झूठ बजै छ हँ कथी बजै छी आइए जम्बू रुपचंद जरे आके बन फसल हबा ककरो जरे नहीं अहाँ दोसर जरे फसल चल तो घरे तोरो हम कटबौ तोरो हम कोनो लड़का देख के बियाह करा देबौ चल सब तीन के बेटी अपने आई 75 जगह छेद आ दोसरा के केना दुस देलकैया हम कह देल केना हमरा गाय पड़ देलकै फटदर मोटकी कह देलकै आ बेटा देखले नहीं भाई केना हमरा कह देलकै बोल वही छी दोसर जरे फसल कोनो चलू चलू अपने रहती सब रंग क्या कहैत रही दोसर निकाल ला जो ना मार, मार एकरा, आइ। चनमा के गोर देते खून कऽ देबै हम आँय भाग न मनी महा मारू ना कथी हम मार देबै? छी कन्या ना यार थोड़ी छी कन्या जवान बहिन के कथी मार गेल दिमाग खराब भऽ गेल मरते कला मरते सोच ओना नहि करऽ के अब जाइ छियै बुझले कोनो बुढ़वा के पकड़ै छियै बड़ तोहर ही करऽ जाइ छियै कन्हा भेटो बौका भेटो लुल्हा भेटो पोठा भेटो ये कन्हा से हम अपने नहीं करायब कन्हा से जब बियाह करा देबै तो घूर के फेर रहतौ बोलो हमरा दुख दैया कन्हा कोनो चिकना लड़का ताक के एकरा जल्दी भागा नहीं त ई ई रूपचन घरे जा के बैठतौ एकरा तऽ बाद में देबै पहिने ओहि सर के देखबै तऽ बीचे बीच फाड़ि देबै रूपचन के कुछो नहीं कहियो फोन मार तक मार ना सपोर्ट करैया कुछो नहीं कह सचो ओकरा कुछो नहीं कहबै हमरा दोसरो से कोनो मतलब नहीं अपन घर के आदमी बिगड़ल है त अहाँ दोसर के कथी तोर कहबै सौतुन के बेटी केला अथी सब दऽ देलियै आइ सर ई सब केला दऽ देलियै ओहन चोरा लेलकै ओकर हीरा हम देलियै न टीका मन टीका रखने छल सौतुन के बेटी हमर हमर टीका है पूछी तो ओकरा हमर टीका है केकर नहीं कहाँ टीका है सर के हाँ कानो कान केकरो नहीं पता हे तीन चारि गो मौगी छलै बुझले ओकरा जाइ छी कन्विंस कर कतौ नहीं पास जाइ केना नहीं पता होते पता तो होबे करते ना हमर बहिन के कोनो बात रही त केना भरि गांव पता चल जाए तो अहूँ के बहिन के बात तो जाइ छै घरे कभी केकरो नहीं कह काने काने बुझले आरामे से कहि रह आरामे से रहबू कोरहीबा हमर नैहरा के बात रही तू अंडा के बच्चा उड़ियबै छ तोरा बहिन के छोड़ि देबौ कहबू सबके आ सौतिन के तऽ